तेजी तेजी किया भागै छै धीरे धीरे चलू ना मागी घाट दियौ पहुँचाय बटही में पूछै रे बटोहिया ई मागी की न के जाय ई भर की न कर आन्हारा होबे रे बटोहिया ई भर छठी मैया के जाय ई भर दीनानाथ के जाय ई भर घाट दियौ पहुँचाय ई भर घाट दियौ पहुँचाय। दुनिया काकी हाँ ये गई में छठी मैया के त गीत गाबलिए हमरा ना घर जे जोड़ै छै ना दीवार माटि पर से उगैत उगैत थाकि गेलियै या अहाँ त एकदम ये की कहियै कहलियै कि जे छठि के त जे छै चूल्हो टोला में कोइ जे छै से करै छै शहर बाकी बाना छठि के चूल्ही बनबै ला आ लऽ जाइ छै घर साटै ला। ये नहि एगो चूल्ही होइ छै। देखियौ हमर साउस 4 दियादनी छै आ चारू के पाबनि छै त सब ले अलग अलग जैसे चूल्ही जे पारा पड़ै छै त सब बेर हमही माटि लऽ जाइ छियै ने। हम घुसकी के हम जानि बुझि के रखने छी भागि जतियै अपन सहेली ला ए घर जोड़ै छै बुझलियै जल्दी जल्दी माटि लए जेबै ने पता यऽ ओहि खेत में से लए जाइ छियै कोड़ि के कोइ देखतै ना त गायरो देतै। चूल्ही पारे में पूरा अथी चूल्ही पारे में पूरा देह में माटि लागै छै लोक त खेल सिखाबै छै। कहबै ई जानि बुझि के हां झूठ बाजै छै जे झूठ बाजै छै ओकरा मुँह में घा होइ छै। एने सुनू ये मिरचैया वाली ये कथी जे छै से फुसुर फुसुर करै छै। नै नै कहै छी अब ना चूल्ही पारे ले लए जाइ छै हमर त चूल्ही बनि गेल छै। हमरा बुझाइ पड़ैया घुसकी के अहाँ अपना भाई से बियाह करबै की एहि बेर? त आइ बियाह कर ने लिअ। अखनी बियाह शादी के नै सोचलियै अभी पढ़ै लिखै छै अभी हमर घर तर बनि जेतै की करबै नहीं हेतै त ये घुसकी दाइ आइ छठि में हमर भाई एतै ने पारन दिना त हम अपने भाई से अहाँ के बियाह हमर जेन सैंडल में हमर तरवा में जे रूप छै ना भाई के मोम नै है। देखियौ देखियौ आ किया ना बजै छियै चलू ने हैठिना से कर लै छियै आबू आबू ये हैं चलू घुसना केहन छै 100 गाड़ दातिया ई घुसना के ओकर खेत में माटि कोरल छै घुसना के छियै ये कहीं में हाथे से तो कोड़ के ले आउ ये कहै छै हर साल जे छै से हम एते से एते माटि कोरै छियै कुछो नै करै छै। जखनी एतै ने घुसना बौआ के त एकदम जे छै से मधुर बोली कोयल सनक आवाज सुनि क ओकरा एहन क जे मोहि लेबै बड़ा सीधा करू दै छी जल्दी जल्दी कोड़ि के। दियौ ने ए ललमुनिया काकी हां ई भुसने बौआ के खेत हां थोस उठा के दियौ ने हमे त कोइ राखै छी त राखू ने ओकर नै छै भुसना बौआ के नै छियै त के कर छियै ई ओकर छियै खखाई के छी। अच्छा ए त जल्दी जल्दी लियो ना हाथ उठा के यहाँ से ने कोदारि से लाउ ने उठबै कथी हम अपन करै छी अपन करू जे भऽ गेलै दाइ त एकरा कोदारि नै छै अपना के कोदारि मांगै ले ले बुझलियै ई लगा के हम 5 खेप माटि लए गेलियै उघि के समझलियै भए गेल आब लाउ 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 हाटू ना के हमरा और ले ई हम दुनू भाय भौजी छी दुनू ननद भौजी की कहो तिल बेखनी ननद जे दे दियौ ना कोदारि दे दियौ भऽ गेलै एतने उठतै नै अहाँ कोड़ि के राखू। हां हमरा आर के राखि के आबै छियै घर पर से चलि रखै ले हमे त अकेले रहबै नै त हे केना अकेले छोड़बै आ कोइ जे एते बियाह क के लोक चलि जेतै त फेर एके गो ननद हमरा हिम्मत छै जे हमर ननद के लए जेतै एते हिम्मत आब ये ई कोदारियो केना हिलैया ये जेना कि जे छै से हमर ननद छथिन हिलै छै भने कहलहुँ दाइ अहाँ जे बियाह क के चलि जेबै ससुरारि त आइ जे छै से केतनो अहाँ टोला मोहल्ला के ननद छियै तैसा कि एको रत्ती नहि लागै छै कि जे हमरा अपन ननद नहि छियै लेकिन बड़ नीक छै अपन ननद छियै अपन बेटी के बियाह कर देलियै त नैहरा नहि बजलियै बेटी के ये कहाँ जे छै से आबऽ देतै काम लेकिन अपन ननद छियै आ काम भए जाइ छै ने त मुँह मे न हगै छै एना छै मीठ मीठ रतन बोलै छियै तोरे छुरी कलेज ई जे छै अपना घर वाला के नीक से जे छै से पहाड़ा पहाड़ा देतै। ए ना सुनू ने की बोलू ने हमरा त घर जोड़ै छै त माटि लए जाइ छियै जल्दी लए के जेबै बने चलि आयत नै तब गप भाषण दैत रहबै। कहलहुँ की हइये नीचे वाली कोइ के ढरिया आबू न हइये ने ने कहलहुँ की हम पानि मे नै जेबै हमरा डर होइया। एहि दुआरे अथी देखै छियै आइ जे हम माछ लड़ाइ करलियै ने तो ने सिखा कुदी करै छै दुनूटा आ हम भैया के निकल के फेर गई में हम कहां जाइ चौकरा 40 छै सोच लियौ हम नै जाइ छी कोइ के ढरिया आबू माटि एने सुन ये हमरा लगैया कि बाप रे अहाँ के ननद तो अहाँ के चालन में पानि भरबैत हेतिए कनिया। की करबै एकर के बात सुनै ल पड़ै छै ना। फुसला के कइनो कर के कहै छियै माटि आ संग संग में उगि दै छै। त छठि पाबनि में अखन त अहाँ के घर वाला एबे कैल हन ने, कहियो ने कोनो जे छै लड़का खोज के बियाह क देतै गे मे ननद रहते रहते एना खायल नै पचल। चलो हमर घर वाला कहै छै कि हम पढ़ै लिखै लिखै में गे एते पैसा खत्म होइ छै बुझलियै। एक ठेली एको गो काम काज नहि करै छै। ई तऽ कते पटियै ने छै तब जाके लए जाइ छै। कोनो जे छै से कोनो चक्कर या अहाँ जे छै से अपन जे कोनो से बात ना सुनू ने एतऽ पढ़ के ढरियाबू माटि के बुझलियै। अहाँ सब जल्दी लऽ के जाउ कथी आदमी का कुदुर कुदुर के नहीं नहीं कहलहुँ की चलू ना सुनू ने नहीं हेतै तऽ जे छै से अहाँके भौजी खूने छियै बेटा कमेला हमर माय बाप कमे परियर छै। अहाँ गाम घर के बेटी छियै कनी बोली में लैस के राखू ना। कथी बेटी छियै तऽ कथी अपना बाप माय के बेटी एके गो के नहीं होइ छै माय बाप के, समाज के बेटी होइ छै। हमरा के बेटी देखलियै ओ कहानी में नहि छै बाप मरि गेलै तऽ बाप कथी लए कानै छी तोहर बाप हम माय मरि गेल ने बौआ कथी लए कानै छियै माय। जब माँ बाप मरि गेल तऽ कोइ नहि कहलक हम बौ बनब। इएह कहानी अहाँ करै छी बुझलियै ने। हमरा कुछो कहि दे जब 2 टका रहै छै तऽ सब चिन्है छै अहाँ हमर दाइ छियै हमर बाबू छियै। अखन जे अहाँ जे छै से कनी अथी में हमरा के बेटी के देखै छै आबै छै दुनिया में दुनिया में सबके सब कुछ देख के बैठ रहलियै रिटायर भए गेलियै ओतने टा के उम्र। अच्छा एना सुनू ना अहाँ एना करै छियै ससुराल में इएह मुँह ठोर बसल रहत तऽ जइबै एना बास है ससुराल में हम अहाँके बोला लेब हम अपना बास के जोन सब खेत में काम नहि करने बैठ गेलै खाय खातिर। मैं खाना बनबै में लेट कर देलकै। मैं समझे कोनो बात के तब ने मगर ए खेत में के माटि काटै छै बड़ा गजब छै माटि के काट काट। ए ए तोरा के की करै छै खेत पे कतौ उठा बैठ राख बैठ राख के है की भेल की करला गहिर का का की करला बर्बाद कर देलक खेत के एने काम करै छै तोरा के। हाय आइयो कथी रसगुल्ला कहलौ जे केरी माइटे ने लेलौ त अहाँ के कोनो जे छै से चाउर गहुम अहाँ के माइट के गोला के पीबै तोर दे बता रहल छै कते माटि कोर के लागल है कनी माटि लेलै ठीके कहलौ माटि दे में दे में माटि सुख गेल छै माटि कोरैत कोरैत ए ई हमरा के होली खेललियै माटि होली खेलै छै होली नहीं ठीके कहै छै देखन कते हमरा पीठ आर अच्छा ठीक छै माटि नहीं मितवा बहुत तोरा के माटि लागल हे सुनू ने सुनू त सुनू एके बेर आ तब देवर आ भौजाई सब जे छै से ओना अहाँ भेज। अरे भाभी हम अहाँ के देवर छी हमरा घर पर चलू बैठ के चाय टाइम खा लेब। नहीं बौआ है ना सुनू लेकिन माटि कभी खेत के खेते से उपजाबै छियै खेते गहिर करबै केना हेतै। ज्यादा हम थोड़े छै छठि के जे छै से चूल्ही ला लै छै कि हम घर ए भाभी ई छठि के चूल्ही के माटि छियै देव माटि सुखि गेलियै हमरा लग अहाँ भोरे सुखि रहल छियै। ए बौआ है ना सुनू ना ठीक है हम कनिए टा माटि लए दै छियै बुझलियै आ तब नहि लए जायब। कनिए टा केना लागलियै सुनू तऽ अहाँके जे बकरी घर में काल्हि माटि लए पड़ियै सर हमरे खेत के माटि छियै हमरे चिन्है छी माटि के। हमरा सुनू कहलियै कि कथी कथी तोरा के बहुते माटि उगलियै कहियो की जे माटि जे खुनै छलियै ने तऽ पैर पिछड़ि गेलै गिर गेलियै से माटि लागल छै तऽ कहि तऽ देलियै ने सुनू बौआ हे। अच्छा ठीक छै अबरिये टा लए के जाइ छियै आब नहि कनिए टा लए सुनू ने माटि हम जाके बाबू माय के कहि देब माय हमर केहन छै चिन्हते छियै ए तऽ अपन माय के नहि कहियो चाची के नहि कहियो अपन मौगियो के भेज देब बुझलियै कोना कुमार कुमार ठंडी के पटैले छियै बात जखन माय के सीधे गला में फसरी लगा के मारि दे एहन छै बौआ सुनियो ने देखियो अहाँ नया लेबे छी हमरा माय के नहि चिन्है छियै बुझिया ई चिन्है छी पुछियो चबिया के माय ओकर चाची के मारि देलकै फसरी लटका के एते हर छै हे सुनो ने एक जे माटि खुनै छै ने त पिछड़ि के गेलै देखियो छठि के चूल्ही ला लोया छै हम थोड़े कोनो अथी में रहै छै कहू ने हम अथी दे में लेट भए रहल छै जोन ने खेत में बैठल रहते खाय खातिर जान के आबू ना हमरा के जाय पहिने खेत से निकलू तू जा ना तू जा ना हम हमरा के जाय पहिले खेत से निकल बौआ देखियो कोदार लाग चल कते हठ भ गेलौ जे कोदार लक के मतलब कि अहाँ के घर से सोना चांदी ले जाय आइयो अहाँ के ले जाय बोले के लूरे ना मत या तोरा बौआ यौ यौ हे की यौ एना बोले छै एक त मत करे खेत में ऊपर से सोना चांदी है भाषा छी काका पुतो छी है ओकर छी खखवा के पुतो तोर भौजी चुका त कोन गाम के चुके एना बोले के लूरे छै त मत कर रहल के दियो ऊपर से भाषण छोड़े छै सोना चांदी सोना चांदी। अच्छा आप चल जाय छी आब नै माटि ले लेकिन ले लियो बाप रे मतलब कि अहाँ एते जे उड़ै छियै माटि खातिर बाप रे बाप लागै छै दुनिया में माटि जाउ ने दुनिया में क्षेत्र ला लेबै जाउ ने दुनिया में ला लेबै क्षेत्र जाउ दुनिया दुनिया में की खेत में ला लेबै। किया ना किया ना प्रेम से इज्जत से बात करै छियै त एगो इज्जत माटि खातिर एकरा इज्जत गोर पकड़िए माटि खातिर गोर पकड़ के चूल्ही पारै छै ने एकटा चूल्ही अहाँ के हम दऽ देब लेकिन हमरा पारा दी। हमे कह दै छी हम जाइ छी माटि नहि देब बिना कर आवाज शांत करियो तका बोले सिखबू तब तक नहि चलतै। सुनू ने गाम में कनिया कर रहल छियै से कहियो ने जे छठि के जे चूल्ही बनबै छै त एकटा चूल्ही अहूँ के बौआ पहुंचा दे। अखन कहै छै बेगरता छै त गधा के नाना कहै छै बेगरता से केनाहु के जे छै से लऽ के जाउ धर अम्मा ओकर टांग हाथ पकड़ ले के लिउर ने तमीज ने सिखे ने एते गाम में पूरा गाम में ककर कनिया हमरा सना बोलले हे दे आब जाइ कथी ला मौग में हरा मौगी सब से आइए भीड़े ल दे म नै कोनो ने दान ई ओकरा बोले सिखा जो जाइ छै जलखै लए के जन ला सेहो जलखै नै पहुंचत खेत तक की कहलबै की कहलबै जलखै ना ले जात की कहलबै कुछ खा लेबै ले काबू दाव लाबू तसला लाबू मैं मारै छी अहाँ के हे ये लाबू सुनू ये बौआ बात लाबू ने तसला हे बौआ बात मानू ने अहाँ हमर त सोहदर दियोर छै ने दैया के दैया अहाँ सनक दियोर त पूरा गांव में नहीं ओ बिगड़ल लोग एक केना सतुन एना लोग बोलै छै एक त माटो काटे छै बौआ ओकरा ना बोलै छै ओकरा सिरा दे पड़ोसिन के हमर जे छै से दियादनी भेलै लेकिन समझा देबै। आदा ओकरा तरफ से हम माफी मांग छै ध्यान दे कनिए हमर गाम के धी बेटी छै दुगो बात बोलते बर्दाश्त कर भूसी गोर लागै छै एक उमा ठल्ला के हां निठल्ला के उठल लू एना करबै ने अगर चल जेतै देखियो धर पकड़ू छोड़ दे।